बचल छौ। हाँ, इएह बचल हो, बुझलही? बाप रे बाप रे, दै रे दै। ओकरा समझा जे हम कमेबै गे, रे तऽ ओ निकम्मो गलती नहि बज छी। दिए तऽ ने हम ओकरा एक समझैतियै। बात कहू, जे मर्दाबा नहि कमाइ छै ओकरा ने माय के नजर में इज्जत रहै छै, ने बाप के नजर में, ने बहू के नजर हाँ में, गे, साथ साथ कमाही से इज्जत समाजो में होले। नहि रहै बात छै। कह। पाइ कौड़ी नहि छौ तऽ टोल पड़ोस में कोनो 200 रुपया पैंच दै छौ से पहिले कह। ककरो से मांगू लागि गेलियै हन आँय? तो नहीं गेलियै, लेकिन हम तऽ गेलियै ना। हमरा कहै छै चार चैला बेटा है, ओकरा घर में अभी बैसा के के रखने समय छी। में- ओहन नौबत आब नहि। नहीं नहीं, अभी जानी के ना। समय में बाबू ने भैया सबसे बड़ा रुपया जेबी में मनसा पाइ हमरा रहतौ ज्ञान तऽ नहि हमहूँ कहबै सही जी सही जी सही जी, है ना? हाँ। आ पाइ नहि रहतौ तऽ देखै छी झाड़ू लऽ कऽ झाड़ि कऽ भगा देबौ। देख छी। एक दिन बर्दाश्त कर। पहल नीके कहै छौ। आब हमर माथा तनकै या हम नहीं तोरा सब लग रहऽ वाला छियौ, हमरा दूरा दरवाजा। ये हम काम कर चढ़ा बढ़ा चढ़ा बढ़ा घर में म्याओ में लड़बा आ तहूँ लड़, बुझली ने? अखन चढ़ेबे बढ़ेबे करै छी, कान खोल कऽ सुनि ले, मरि जेबो तऽ मरि जेबो। हाँ। लेकिन अगर तोरा हम घर घुसा देलियो, चाहे घर में से एक करके निवाला तोरा हम हाँ। अंदर जा देलियो, तऽ फेर हम एक आबे दे। बेटी नहीं। आबे दे पी खा के, तब देखाबे छौ ड्रामा। आय अगर पी काली मर्दाबा हाँ, नहीं से झाड़ू देखिए झाड़ू लेबै। मारबो। और लितियै एगो गाछ। बाप रे, बोरा के बंजर खसल छलै। आ सुनत हला मत मर। है की की भेला? लड़की हमर गाछ लाओ चुपचाप। हमरा नाम से से अथी केने छलियै, ए पिटीशन देने छलियै, तब कथी ला ई लऽ लेलखिन से पहिले कहता। अच्छा, ई हम दरखास्त देलियै, दरखास्त दऽ कऽ तकर बाद हम अथी केलियै, ई देने छलखिन, उठा कऽ लऽ लेलखिन। हल्ला किया करतौ तू एते? हल्ला नहि करबै, हैं? चल हम बोला, पड़ तोरा। हमर गाछ छी, पति बेसन बुढ़वा कहाँ करे? ए, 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 छोड़बै, ए, हम लेबै तऽ लेबै। फेर गाछ पे जा। हमर गाछ लाबो, हमर गाछ लाबो, हमर गाछ। तू ब्लॉक से लाबो, ब्लॉक से। ब्लॉक से लाबो। हमरा नाम से आयल छलै तखन ई लऽ लेलखिन हँ, बुझलखिन? तोरा नाम से आयल छलै, तू ब्लॉक पर जा। ब्लॉक पर नहि हैं? जा। चल तू ब्लॉक। अखने हमर बेटा घुरि कऽ एला। बेटा घुरि तू फरियाबे ना। से बोरा बाबा लऽ लेलखौ उठा कऽ। दे, दे। हाय, हमर छी। हम अपन नाम हमर छी। है, गाछ हो। नहि देबन तऽ नहि देबन तऽ जाय तू तारि देबन। खपड़ी से चान तोड़ देबन से कहि देलियै ए, केहन औरत लगी? हमरा तऽ माथा खराब खपड़ी से केने। चान तोड़ देबन। अचानक जैसे माथा पर उठा कऽ अनलखिन हँ, बाबू के जिराफ पर रोपै लए। तोरे बाप के जिराफ से लड़ नहीं, उठा के। तोरे बाप के हैं? जिराफ तोरे बाप के जिराफ से लड़, हाँ। सरकारी गाछ हैं? छियै। तऽ सरकार हम हाँ। तू अपना नाम से लगा। किया हम अपना नाम से लेलहुँ हँ। तोरा नाम से लेलियै, हाँ? हाँ, हमरा अपना नाम से। ई तऽ जबरदस्ती हैं? करै है हमरा। जबरदस्ती हम जमीन के रास्ता पर। पेपर तेपर सबटा अप्लाई कऽ आयल रही तकर बाद। नहीं नहीं, हमरा फ्री में दऽ देलखिन। हाँ, हम की कथी? काज देलियौ तऽ? हाँ। हम फ्री में लऽ लियै, हाँ। हाँ, फ्री में नहि तऽ की? हाँ। किया छोड़बै, तो हाँ? मतलब आब टूटला गाछ तऽ बुझि जा एखन हम छोड़ देबै। टूटला तऽ हम एखने अहाँ डंटा से पीटऽ लागब से कहि दै उल्टे, छी बुढ़बा काकी। उल्टे, एखन उल्टे नहि तऽ और की? छत और हाँ? जाइत रह, और बुझि गेलऽ? कथी और छत? हम हैं? मर छ, मर जकाँ रहल ई करब। केना तू हाथ लगा देलह इज्जत तू गाछ करै में? छै लोक, इज्जत कयल छोड़ कर। लागे, छोड़ लगा। तोहर बाबू के गाछ छौ लगायल? तोहर नाना गाछ लगायल? हाँ, छियै हैं? नाना, हम दादा लऽ लिहन- सबके। हम नर्सरी से लऽ लियौ ओतऽ से, ब्लॉक से लऽ लियौ। नर्सरी से अनलखिन हँ, अरे ब्लॉक से लऽ लियौ ने हम। हाँ, हैं? ब्लॉक फेर से कथी के हल्ला है? ब्लॉक से हमर नाम से आयल छलै। बुझलियै? मतलब लागल अहाँ लागल लिखल है। छै मूर्खा बा बुढ़वा कहाँ के नहि तऽ है, बड़ पढ़ल छी। देखा है नहीं नहीं आरे तऽ उठा के लोन तू देह में केना भीड़ गेल तू गाछ के पकड़ल तू? देह में के गाछ हम पकड़बै पाँच ना, गोरा के पठबै छी हम हम। गाछ हम छोड़ गाछ, गाछ, गाछ। छोड़ छोड़ आ गाछ टूटि गेल तऽ बुझि जा। खराब बात भऽ जेतौ। हमरा ही सब पीटा लागल से है, कहि दै तोरो छियै हम एखन देखो। नहि देब हम बर्दाश्त करै छियै। अथी आ नाटक भटिया नहि फोकी नहि करू। करू। के हमरा सबके फोकी से नहि नहि लगाउ। करू, से कहि बुझि दै गेलियै? छी। हमरा हैं? गाछ के अथी से तबियत बेटा जकाँ हम सब कुछ के अथी केने छलहुँ, जे आशा लगेने छलहुँ जे हम गाछ हैत तऽ लगा बाड़ी में पूरा अथी तथी हद तक जकाँ खोलि देने छै सबटा, तकर बाद ई बुढ़वा जे करे हेबै है, चुप रह, बड़ हल्ला करै छी। तोरा नीक हेतौ? हैं? तू रास्ता में गाछ छेने जा। हम जाइ छी तोरा कहै लए। हमरा रास्ता में गाछ छेने लागल। जाइ छी हम कहै लए, तोरा कह। जाइ छी कहै लए हम लोक सबके। लऽ लिअ, लऽ लिअ। के काम लगा देलियै। हाँ हो तोरे खोजे छलियै। की भेल बा? तू तऽ कहला कि हमरा लेल काम खोज, तऽ हम काम ठेकेदार लन बातो केलियै, आ जब हम बात कऽ लेलियै तऽ तू काम पर केला नहि एलू। अभी हम बेइज्जत होके एलियै। हैं? रे ओहि दिन हमरा ज्यादा टेंशन छलै तऽ कहलियै लेबर मिस्त्री में हम कऽ लेबै, लेकिन ओ काम हमरा उचित नहि बुझल तें नहि केलियै। एक तऽ तोरा कोई काम नहि दे, आ कामो देलियो तऽ तू हमरा बेइज्जते करबे छै ने। काम होते रे, हम बात केलियै हन दिल्ली में, काम भेट गेलै हन, हाँ, हमहूँ जाय दिल्ली बला में, छी। गाँव में कामे नहि करै छै, दिल्ली में जाइ छै कंपनी में काम करे ले। काल्हि पार लगतो। हैं? तऽ तू कऽ देबी हमर हिस्सा? राजमिस्त्री में देलियो तऽ कामे नहि, आर मशीन चला पेबा तू? अरे तऽ हम कतौ काम, हमरा जहाँ उचित है। लगतै तहाँ काम करब। एक नंबर कोरिया बेल छ, काम चोर आदमी छ। पागल तागल भऽ गेलै हन। तब आँय? नहि। एक तऽ घर में हमरा कहिते आ तू तू कहै छै। हाँ तऽ आँय? घर तऽ बेजाय कहे है घर में। हैं? दू रे सौ- कमेबे करबे, अभी नहि कमाइ छै तऽ सबके लगे ने निकम्मा है। हाँ तऽ लेकिन निकम्मा, हाँ निकम्मा छै। ए। 2 साल शादी के हो गेलो, अभी तक काम नहि करै छौ। हाँ, तऽ आब बाप के- हमरा सब चीज भइए गेलै, हमरा टेंशन कथी के रे? खाइ छी, पियै छी, रहै छी। आँय? कहला नहि बाप माय के कमाए पर खेबै तऽ कहला नहि खेबै। हाँ, तऽ बाप माय हमर है के तऽ कमेतै बेइज्जत के? सुनैत रह। आ खेतै के? काम चोर सब कहीं रे बौ, हमरा दुनिया गाड़ी बाद है तऽ तोरा सबके की जाय? हमरा आँय? दिक्कत है, तू हमरा कहला कहला कि काम लगा दे, काम लगा दे, हाँ, हम तऽ- बेइज्जत होली। हैं? कथी के बेइज्जत भेली रे? बेइज्जत हमरा बड़ को ठेकेदार बात कहने हो तो कि नहीं ले लेबर, तो तू कहने भी नहीं हाँ, 500 रुपया हमर काट लेलकै। दियौ, ए, दऊ 500 रुपया। 500 रुपया काट ले। एगो तोही जी लेबर आ मिस्त्री रे के हाँ, हाँ। बिना बात के 500 रुपया काट लेते? हैं? लेबर कम ले तो 500 रुपया कटल के दऊ, 500 नहीं तो पंचायत बैठा देबो हम, ज्यादा अथी नहीं करा। पप रे, सनक गेलै छोरा। हम जो ककरो सनक- कही हम कि हम सनक काम गेलियै। धरे नहि छलियै, नहि गेलै तऽ हमरा लऽ हाँ, काटि लेलकै, दऊ। घिन के लऽ लिहे, एटीएम से छोड़ा के देबो। जब घर पर बेइज्जत कऽ देबो, जाके बाप के कह जाइ छी। पगला तगला गेलियै रे? अरे हैं? हम पगला गेली हो, हैं? जबरदस्ती 500 रुपया काटि लेलकै रे, हमरा से चूसे चल। हाँ, तऽ 500 रुपया लेबे कर। एगो रुपया तऽ हम ककरो देबे नहि करै छियै, जा छी 500 दो। दऽ हाँ, देबो। तऽ पंचायत बैठबो ना, पंचायत बैठबो, 500 रुपया बैठा लेगा, 500 बैठा लेगा लेबो। पंचायत। बड़ा हो गेलो। बड़का पंचायत कोरिया बैल बैठाबे काम वाला चोर भऽ आदमी तब गेलै। नहीं ए, तोरा कोरिया पूरा नहि गाँव कह, में बुझलही कि नहि? काम देतो। कोरिया हमरा नहि कह। देखो जा छो, हमर 500 रुपया दे दे ना तऽ पंचायत बैठबो। आज पठबै छै, फोनो केने रहै लेकिन नहि गेलियै। दीदी। आब देखियौ। बैठू ने, बैठू ने। ठीक जाइ छी? छलियै हम कनि कल पर, कहलियै कपड़ा आर छै ने बोरल। अच्छा, साफ नहि केलियै हन कपड़ा? ई की कहूँ, एगो टहल करै मे हमरा आब मन दिल नहि लागैया, माथा पगलेने रहैया सारा दुआ हमरा। की भऽ गेल से एना किया के? की जाने गेलियै, बहु पता बोरा के आँखि में खलसा निकलल रहै, बुझलियै? आँय, जब ओकरा पता रहै जे एहन निठल्ला निकम्मा छै, कोढ़िया छुलहा, तऽ हमरा नहि ने करा दितै बियाह। आ करा के हमरा ई जान के जापाल पड़ल छै। ये तऽ कालुआ तऽ पहिले कते नीक कमाइ छलखिन, जाइ छलखिन बाहर, आब हुनका जाइत की होइ छै? आँय, जाहि दिनसँ हम बियाह कऽ के घरमे एलियै हन, इहे दिन राति दिन राति रामा खटोलवा लागल छै घरमे। हमर बुढ़िया ई बुझियौ 100 बेर समझाबै छै, रे बौआ चलि जो बाहर, कनिया भेलो आ काल्हि धिया पुता हेतौ, कमेबही नहि तऽ केना परिवार चलेबही? सही बात छै। बुढ़ियो से लड़ऽ लगै छै, हमरा तऽ अट्ठी चोरीके मारि मारै छै, बुझली? बाजऽ नहि दै छै। हमरा बुझाइया कते लोकके बियाह होइ छै ने तऽ मोन होइत रहै छै जे हम घरेसँ नहि निकली। तऽ ओहो हुनका घरसँ तेहन नहि- हुनका पैर छै हमरा बुझाइया। नहि नहि, तऽ हुनका घरसँ नहि जाइके मोन छै तऽ ओहि हिसाबसँ कहथिन ने, चाहे हमरे चाहे माइएके, जे हँ हम 1-2 महीना रहू तकर बाद जइबू। न जै बेर हमर मुँह तऽ जै बेर खुलतै ता बेर थापर चलतै। मारबो करै छथि? मारै नहि छै, गोर लगै छै। माय, हम कहै छलियै बहुते प्यार करै छै कालू प्यार बौआ, करै देखियौ छै। मरो मारी करै कपारमे तऽ छै। हमरा आगि लागल छै तऽ कतऽसँ हम पानि ढारबै गो जाकऽ आब? आब देखियौ, आँय? एतबे दिन भी अथीमे मारो मारी कऽ लेलखिन, सब कुछ कऽ लेलखिन। अच्छा, की करबै ला कनिया, बुझलियै तऽ बुझा समझा कऽ कहबै, नहि कहबै तऽ केना कतऽ हम जायब बुझाइए से कहू दीदी? ने। अहीं आँय? कहू हम्म, जे जे आदमी कतऽ समझै जायब? छै तकरा ने लोक समझाबै छै। ई अहाँ तऽ हमरा छेबे नीक बात करै। एलियै कहै लए, हम ओहि बातके अमले नहि करबै तऽ अहाँ एक दिन समझेबै, 2 दिन समझेबै, जिंदगी भरि समझाबैत रहबै? आब जिंदगी भरि ककरा के समझाबै? एते टाइम छै ककरो पास? वएह ने कहै छी। एते दिन से अहाँ फोन करै छलहुँ, कहै छलहुँ आबै लए, अहाँ से कनि प्रेम भाव अछि तऽ चलि आउ। ओहो ओहे बुढ़िया सब अहाँके लए। तेहन देखथिन तऽ कहथिन जे हमरा पुतोहके सिखेबे पढ़ेबे करैया, से तऽ पहिले ओहो कहू। अरियाएल छथिन, हमर आँय, साउस अरियाएल जे से छथिन, भऽ की जाइ करतै, छै। बुझलियै? लेकिन तैयो हमरा सबके से नहि छै, हमरा सबके ई छै जे कतहु जाइ छियै तऽ हमरा अपन सच पूछू दीदी, अगर हमरा भाय बापके इज्जत प्रतिष्ठाके ख्याल नहि रहिते रहए आ एहिठाम हमरा सास ससुरके, तऽ हम काल्हि जे छोड़ि कऽ बहु पताके जैतियै से माय भागि तऽ जायब कतऽ? एहन कनिया कामो नहि करब, बुझलियै? सासुर लोकके सासुर होइ छै, नैहर नैहर होइ छै। एहिठिनसँ अहाँके एहन मोन भऽ जायत जे अहाँके जायके नहि मोन करत यहाँ से, एहन मायामे अहाँ लटपटा जायब, एगो धिया पुता भऽ जायत। एगो बात जानै छी? आँय? दुनियामे सब लोक अहाँके ठोकर मारत हँ तऽ कोनो फर्क नहि पड़त। एगो सिया जे सही रहै छै तऽ पूरा दुनिया बुझियौ ओकरा लए इज्जत रहै छै, आ एगो सिया जे खराब मिल जाइ छै तऽ ओहि औरतके जिंदगी तबाह भऽ जाइ छै। आइ एगो बेटा पुतहु छै तखन हमर सास दाबि चापि कऽ धयने छै। आँय, काल्हिके अहेँ लग बजलै, अहाँ दोसर लग बजबै, तेसर लग बजबै, गाँवमे लोक हमरा कोइ सुइ कर्जो बियाम देतै, पैंच नूनो तेल देतै? कहतै एकर सहिए नहि कमाइ छै, एकरा आइरे रुपैआ नहि छै तऽ कतऽसँ सुनू देतै? कनिया, ई अहाँके बात आँय? बुझलहुँ, बुझलियै? लेकिन ओहो ओहने नहि रहथिन। कनि बियाह दान भेल छनि, अथी भेल छनि, नया लोकके रहै छै तऽ नहि मोन होइत रहै छै जाइके, होइ छै जे हम घरेमे रही। से पहिले कहू, कहूँ बाहर नहि जेथिन। पहिले तऽ कमाइ छलखिन, एहन तऽ नहि छै जे नहि कमाइ आइ ओकरा छलखिन। चक्करमे हमर आँय? वेशभूषा देखै छियै, बुढ़िया मौगी जगता जे भऽ गेल हन से। एखन नव कनिया मनिया रही, ओढ़ती पेनती, छमकती, रंग बिरंग के गहना जेवर लेती, नुआ फटा किनती, लैहर सासुर करती। आँय? कमेबे नहि करै छथिन तऽ कहाँसँ आ बुढ़िया कतऽसँ आनि कऽ देत से पहिले कहू। बुढ़ियाके जतबे औकात रहतै सएह काज करतै। ओहो कोनो तऽ बात छै? बुढ़िया ओहि खेतमे है आँय? जे 2 कट्ठा उपजबै छै तऽ अन्न पानिके हेर फेर कऽ कऽ एक पला साड़ी दै छै, चाहे हमर माय दै छै, चाहे बहिन दै छै, तऽ ओना कऽ गुजर काटै छै। कते दिन माँगि चाँगि कऽ हम गुजर काटबै से कहथिन? माँगि चाँगि कऽ कनिया कते दिन गुजर करबै से पहिले कहू। एना थोड़ी होइ छै जे दोसरेके ऊपर लोक निर्भर रहतै। आब ककरा नहि दुनियामे छै जे एगो मोबाइल हाथमे नहि छै, कि एकटा साड़ी नुआ नहि छै? ककरा नहि छै से पहिले कहू। एहन तऽ सबके छै कि नहि? आँय? मोन आरिज भेल यऽ, मोन हमर आब आरिज भऽ गेल, बुझली? केकरा लग उठी, केकरा लग बैठी? केकरो लग नहि कहै छी दीदी मोनके बात, बुझलियै? की जे करबै उल्हान से देत कहू तऽ? तुरते। हँ, ओ तऽ उल्हान अहाँसँ देत। हित प्रेम यऽ, दोस्तियारी छै तऽ अहाँके मोन जरै छै तऽ कथी फोन लगा दै सुनू, छी, जकरामे बतिया लै छी। ज्ञान रहतै कि ने से उल्हन किया देतै? देखियौ, समय दुनियामे ककरो नहि छोड़ै छै। आइ अहाँ ऊपर छै, काल्हि हमहूँ बियाह कऽ के आयल रहियै, बहुते कष्ट काटली, बुझलियै? लेकिन फेर भगवान समय फेर लेतनि तऽ अहूँके समय घुरत। भगवान नहि कनिटाके नहि छथिन, भगवान बड़ीटाके छथिन। अहाँ टेंशन नहि लिअ। चलू बुझलियै? घरमे नाश्ता। नाश्ता आँय? कऽ लेब तऽ नहि जेबै। नाश्ता नहि करब नाश्ता हम कऽ के आयल छलहुँ हम अहाँसँ मिलै लए आयल छलहुँ चूड़ा भुजली, बुझलियै चलू खा लेब। देखियौ चूड़ा भूजा नहि बड़का बात छै भाव बड़का बात छै अहाँ कहि देलियै ने उएह बहुत भेलै बुझलियै आबिबो नहि करै छथिन कते आबैत रहै छथिन तऽ नीक बेजाय बतियाइ छै कते मन हल्लुक भऽ देखियौ जाइ हे नहि हमरा घरसँ फुर्सत होइ छै बुझलियै ने ई आयल हेथिन जाइ छियै हैया नाश्ता पानी हमहूँ देबै ने मालो जाल सब बड़ तंग करे की करू हम बड़ा परेशान छी ए कहाँ जाइ छियै सुनू खेती से लेने कहले अहाँ कनि घरो पर भेंट करती कहू हमरा ने, कनि फोन पर जल्दी एते मे दशा केलक हन हमरा के के लड़की वाला के कोन लड़की वाला जे हम जे शादी करलियै अहाँ बेटा के अच्छा हमरा बेटा के हमर बेटा के। समधी समधी नहीं फोन हाँ करै छलखिन हमरा की फोन सब कुशल केलखिन मंगल ठीक छी ने सब ओतऽ के? कुशल पूर्वक है लेकिन हुनकर बेटी कुशल से नहीं रहे तकर की जवाब दै छै अहाँ से बोलू है अपना जानते तऽ कोनो दिक्कत नहीं हुआ दै छियै सब किछु जोड़ चित के देबे करै छियै अहाँके शिकायत नहि करे है शिकायत करे है अहाँके बेटा के जे कोढ़िया बरद के फुफकार कमैनी नहि खटैनी आ बस फुटानी भरि दिन तकरा समझाबै किया नहि छी जे हमरा एते बेइज्जत करे है अहाँके समझी देखियौ एकटा बात कहै छी अखनके धिया पुता सब कोनो गार्जियनके गप मानै छी आँय सए गोमे दूटा होतै पाँचटा होतै जे मानैत होतै बाकी सब तऽ कहै छै बिना पेनेके लोटा रहै छै सब अपना मन जे होइ छै सएह करै छै ओ बात हम सब बुझलियै लेकिन अहाँके लड़का है तऽ अहाँ अपना हिसाबसँ ने चलेबै अहाँके की आँय? बुझाइ कि हम अपना बेटाके अपना घरमे बैसेने छियै मतलब कमाइ खटाइ लए नहि कहै छियै आब डेली मारपीट करे है अहाँके पुतोह के डेली ओकरा सरिया खाहु लए जानै छियै हमरा बुझि गेलियै हमरा कहै छै जे बेटाके पुतोहके झगड़ामे तऽ हमर इहाँ उरी उनट गेल झगड़ा छोड़ाबैमे तऽ बुझलियै इएह बात हम कहै छी अहाँके समझाबै छी जे एना किया होतै एकरा तऽ अहाँ करबै ने किछु नहि सुनू, एखन हमरा बेटाके बियाह नहि होइत रहै अहाँ बियाह शादी करा देलियै देबो लेबो कहलकै जते हो औकात रही हमरा बेटाके ततबा देबो लेबो कहलकै सब किछु बड़ नीक छै पता नहि छौड़ाके माथमे की घुसल जाइ छै की छै नहि छै कमाइके नामे नहि लै छै तीन बेर चारि बेर देली कर्जा कर करके जे ले कहलकै टिकट ला पाइ चाही तऽ देने गेलियै जाइए दू चारि दिनमे भाग भागके चलि अबै छै की करू तऽ कोइ रास्ता कोइ आँय? विकल्प कि हमरे उल्हन सुनेबै भरि जिंदगी देखू आब जान बुझि के तऽ उल्हन नहि सुनाबै छी लेकिन करू तऽ हम की करू भेंट होत तऽ अपने समझबै ने। हमर बात करतै जब अहाँ माय बापके बात नहि करतै हमर बात करतै उ आँय? हमर बात तऽ साफे नहि बुझै छै लेकिन हम कोशिश करै छी कोनो चाहै छी कि हमरा घरमे सुख शान्ति भेटै की हम तऽ एहन लड़की देली अहाँके जो मिलनाइ मुश्किल हमरा छै। लड़की से कोनो दिक्कत नहीं तब? भगवान कहैत कहै छी पीरसियाम छी कहीं लेकिन हमरा घरमे लक्ष्मी जकाँ औलाद आ देलक तब जे है से ओकरा साथ ई व्यवहार करै छी ई बात हमरा अच्छा नहि लगै है हमरा समझाइयो लड़का हमरा के दुनू प्राणी के शिकायत कहियो नहीं केने होय तू से तऽ शिकायत नहि केलक बुझली ई छौड़ा के मती मारल गेल छी वएह- कमाए के नाम नहीं लै छी बुझली वएह बात कहलहुँ हन अहाँके समझेबै आ ने हमरा मिलतै तऽ हमहूँ समझेबै ठीक। लेकिन आइंदा शिकायत हमरा नहि होइके चाही नहि हमरा गारि बात दऽ दे होता अहाँके समझी समझी जे लिअ, केहन ठीक छी एना छी ओना छी हाँ हम कहलियै, बुझै हेयौ सुधरि जेतै एखन जर अगुआ छी तहीं के ना कहतै हमरे कहतै कोनो बात ठीक है तऽ जाउ जे नहि जाइ छै कमाइ लए यौ हाँ भौजी अहीँके घरे गेल छलहुँ हमरा घर हँ की कोनो काम छल काम कनिया फोन केने छलए जे आबै लए कए दिनसँ तऽ हमरा फुर्सत नहि मिलै छलए तऽ कहलियै जाकऽ कनि भेँट कऽ लै कथी लए हमर कनिया फोन केने छल आब कनिया कथी लए बहुत दिन एगो बेचारी अकेले अङ्गनामे रहै छै नहि नीक लागै छलै ताहि दुआरे केने छलै ओकरा नहि निकलत अहाँ गेल छलियै ओकरा होश भरोस देलै होश भरोस नहि देबै अपन बात तऽ अपने बाजि देलियै अहाँके यौ अहाँके लाज नहि होइए एते दिन अहाँ कमाइ छलियै हे, आब कथी किया के नहि लाज? कमाइ छियै यौ? कथी कहै लए चाहै एते छियै? दिन किया नहि कमाइ छियै हैं बताब ओ मतलब हमर घरे वाली बात कहने तऽ हम एते बुझि दिन गेलियै अहाँ कमाइ छलियै आब अहाँके कमाइमे की भेल अहाँ बाहर भीतर जेबै सब चीज दुख कटैया नया कनिया केहन मुँह कान लगै छै अहाँके से नहि होइए मारऽ पीटऽ सेहो करै छै ये जहिया हमरा कमाए के होते ना तऽ कमेबे करे बाप रे सब जगह पर चारि दही मगिया सब जगह तऽ की? आ नहिये कमेबे तऽ अहाँ सबके की जाय एगो चीज सुनू हमरा एगो चीज सुनू अहाँ आइ एक जान भेलियै हन आँय काल्हि भने दू जान हेबै माँ छथि कमेबै जे नहि तऽ कते दिन अहाँ बैठ कऽ खेबै यौ हमरा जहाँ तक घर चल रहा हम दुनिया दू जान होया चारि जान हम चारि गो बच्चे जन्मा लेबै आ नहिये कमायब तऽ अहाँके की जाय हमरा की नहि जाइए लेकिन कष्ट जे काटबै तऽ गाँव घरमे देखियौ लोक भरि पेट खाइ हइ तकरो शौक लगै छै आ नहियो खाइ हइ तकरो लोक शौक तऽ मांगे लगै लए छै, गेलियै आँय? हम नहिये ए, खेबै घरमे तऽ मांगै लए भुखले नहि रहबै गेलियै, एकर मतलब कि टेढ़ वाला भाषा जे बजै छियै से एहि बजने से नहि हाँ होइवला तऽ अहाँ है, हमर जब हम बुझलियै? माय बाप के बाते नहि आँय? मानै छियै बहू के माय बाते नहि मानै बापके छियै अहाँके बात नहि मानै मानू छियै। जहिया हमर हमरा बात- कमाए के होतै हम कमेबै सुनू सीधा ने बात। हमर बात अहाँ नहि मानबै लेकिन आगा दिन अहाँ खुद खाता खेबै बुझलियै आगा दिन अपने सोचबै जे की हमरा कहै छलै सब मिल कऽ हमरा दिमाग हाँ मे तऽ की भूसा हाँ ठुसल हम छलै। सोच लेबै बुझलियै ने? हमरा जहिया कमाए के होतै हम सोच लेबै आ जहिया खत्ता खाए के होतै हम खा लेबै अच्छा बुझलियै? खट्टा खायके हेतै तऽ खा लेबै लेकिन अहाँ जेबै नहि आँय? ए हम जेबै लेकिन अहाँ सब हमरा ठेल के मतलब गाड़ियो ट्रेनो पर बैठा देबै जलियै अहाँ घुरि एना कऽ केना चलि बजै जेबै। अहाँ मतलब घुरि घुरि कऽ के आबि जेबै चलि सएह ने लोक ठेल कऽ नहि दैया अहाँके लोक समझबै हाँ तऽ जब बुझै छियै अगर एगो कहावतो है जकरा ठेल के हाँ। चढ़ेबै ओ आम कए गो तोड़तै तऽ अहाँ सब बलजोरी जे हमरा पठेबै तऽ की हम काम कऽ लेबै हमरा जब मन दिल लागि जेतै जहिया मन होतै काम आब करब तहिया करब तऽ काम कहिया करबै से कहू। कर्जा लेने छी जेना कछि कहिया करबै ई हमरा कहिया देब? कर्जा नहि लेने छी तऽ एकर मतलब कि अहाँके टोला मोहल्ला में जे जे मन फुरत से करब, ओहिमे छिछिएबै तऽ लोक कथी तऽ कहबे करत लाइन मारै ने। छै अहाँके जे हमरा जे लाइन टोला मारत मोहल्ला में जे तऽ आँखि करब निकालि लेब। तऽ फेर हम रात के आँखि बोलिए निकालि लेब, कहने छी मोछ टोला मोहल्ला में उखाड़ि लेब। ककरा हम आँय, ककरो घर में लाइन घुसै मारब। छियै? अपना माय के लाइन मारियो ग। ए, मुँह सम्हारि के भैया बाजू, के माय बुझलियै के कि नहि? लाइन मारियो ग। बेशरम कहाँ के जे होने सेहो जे बजै होने सेहो हमरा कमाए के बजै होत तऽ कमाए। अहाँके लाज नहि, शरम लाज नहि, नहि, विचार शरम नहि। नहि। हैया हमरा जहिया मन होत तहिया कमाए, बुझलियै कि नहि? जे होने सेहो बजैत रहत। जे होने सेहो बजैत रह पागल। एकरा की बुझाइ छै जे हम ओहि घरमे रहबै? जा जा ये कतऽ चलि देलियै? कतऽ जेबै, जतऽ से एलियै हम ततऽ जाइ छी। भरि जिनगी काहे काटबै घरमे हमे? आँय? बाप रे बाप, हम बुझै छी अहाँ अति भऽ गेलियै तऽ निकल गेल छी घर से। अबै छै ने तऽ ओकरा समझबै बुझबै छै। भर गाँवके लोग हमरा तऽ एक कदम चलऽ नहि दै छै। जिम्हर जाइ छी तिम्हर हमरा एतबे बात कहै छै, केना कऽ के बेटाके बियाह भेल, आ बियाह भऽ गेल तऽ बेटा कमाइके नाम नहि लैए, ओहन सुन्दर पुतोह लक्ष्मीनिया भेटल। हमरा से कोनो दिक्कत है अहाँके? हम किछु कहलियै ने आँय? माय? ससुर से कोनो दिक्कत है? बेटा से हमरा हमरा दिक्कत केकरो है? से कोनो दिक्कत नहि छै। हिनकरे दुनू प्राणी के मुँह ठोर पाबि कऽ हम आइ एते दुख काटि कऽ घरमे रहै छी। लेकिन एखन से जे जब नहि सुधरै छै, दूगो बाल बच्चा हेतै तब सुधरतै। अखन तऽ हमरा अकेला जानी हम अपन जिंदगी कतहु बसा लेब, आ जब दूगो बाल बच्चा हेतै तब ई एना एना करतै तऽ हम ओहि बाल बच्चाके लऽ कऽ छिछियाल हम फिरब दोसरके बुझै छी। दुआर। अखनो अगुआ हम भेट भेल छलैया तऽ हमरा कहै छलैया की करू रे, सबसे तऽ लड़ लै छी, तऽ जहाँ सच रहै छी तहाँ लड़ै छी। लेकिन ओ अगुआके हम की कहियै? गलती हमर बेटा करै छै तऽ हम अगुआके की रे ने एम्हर आ। की भेलो? बहुत भेलो, आब आब घर उजरा पर लागल छौ। उजरिए तऽ रहले हो, गाँव घर में तऽ घर उजराइए रहल छै। उजरि गेलौ। आब अथी पुतोह हमर निकलि रहल छौ घर से तऽ कहाँ घर आब निकलि दोसर तऽ दोसर कहाँ निकलि? चाना ना जहाँ टीका से तऽ लागऽ निकल- वाला नहि छौ। जहाँ से एलियै वहाँ अच्छा, भागे के प्लान करे हो? तऽ करतै नहि। भागे के प्लान करतै नहि नहि। जा रहल छै घर छोड़ि कऽ। आ भागिए जती तऽ तो की करबही रे? जेबै नहि तऽ कथी करतै? एतऽ बैठ है देख छक ए, सुन ने, हराउ हाथ ने। गोड़ तोड़ के बैठा देबो। अहाँ रहू ने। सुन, आखिरी बेर कलुआ कहै छी तोरा, आखिरी बेर, यदि हमर बात नहि बुझलही तऽ हमसब तऽ एहि घरसँ निकलिए जेबौ। बुझिए तू कि नहि एकटा धिया पुता भेलै हुआ, ने मौगीके घरमे बसैली, ने कमैली खोटैली, ने अपना जीवन ला अगली दिन ला सोचलही। तू सोचे तो कमेबही खोटेबही, एकरा नीक जकाँ रखबही कि नहि रखबही? नीक जकाँ नहि रखै छियै। जेकर मर्दबा नहि कमतै, जे औरत सोच लेतै कि हमरा सास ससुर सब किछु हमरा टिकली सिन्दूर आ पेटमे अन्न दैए जोड़के, ओ औरत कहियो चैनसँ नहि रह सकै छै। तो दुइये रुपैआ आन के दही, भले ओ खर्चा करो कि नहीं करो, वो जब हमरे दऽ नहीं देतै, नहीं, आब लेकिन बुझि तो गेली दही। गई। जब यह मन हो तोरा सब यह नी रे, दुनिया यह करै छै। ठीक है, ठीक है, काम कर। दुनिया गांव के भर में तो सही है तो करै हमरा छै, आइ उलहन सब यह देबे करै। करे कि निकम्मा है, यह नहीं वो निकम्मा है कमेबो। तो कमाई तऽ केना गाँव वाला कहै? कही रहते हम काल्हे बाहर निकले छी। अब जे काम मिलते हम हमर सएह शपथ खो, करब। हमर शपथ खो। मतलब अते विश्वास नहीं हमरा पर? बहुत ढिंढोरा पिटा गेल छियै, बहुत अति भऽ गेल छियै हम। तू क्रिया खो। तोहर शपथ कहै छियौ, हम काल्हि जेबै। ठीक। आओर कोनो बात? एकर कपड़ा उपड़ा जे छी धोल धाल से सब मोड़ मार के राख दियौ, किछु बड़ खर्चा बना दियौ। ठीक छै? आ, जा तंग कऽ जो देलक। घर में खोब। चल आब तऽ जो हम आबै छी।